शराबबंदी तऽ खाली कागजमे देखा रहल छै। अहाँ एतहिसँ अपने फोन करियौ, अहाँके शराब आबि जायत। 2 बजे रातिमे चाहै छियै तऽ ओहूमे शराब आबि जायत। ओहि सरकार पर पहिले एफ I R किया नहि होइके चाही जे पिनहार पर अगर हमरा क्षेत्रमे शराब बिक रहल छै तऽ विधायक पर केस होइके चाही ने, थानाध्यक्ष पर ने पहिला केस होइके चाही। शराब आया कहाँ से? पब्लिकके पकड़ि कऽ अहाँ की करबै? मतलब बंद साफे नहि छै ना, कहियो नहि बंद। प्रशांत किशोर जी कहै छथिन जे अगर जनसुराज के सरकार आबै छै तऽ अगिला 1 घंटा मे शराबबंदी कानून के हटा कऽ चालू कऽ देल जेतै, तऽ ओ ठीक रहत? ओ ठीक रहत अहाँ सबके लेल? ओरिजिनल जगह दियौ, जतऽ जकरा उपाय हेतै ततऽसँ लेतै, नहि तऽ नहि लेतै। शराबबंदी कखनो नीक जे छै ओ नीक छै, शराबबंदी कखनो चालू नहि होइ। बेशक ओ पीबै छै, बेसी पाइ दऽ कऽ पीबै छै, लेकिन किया पीबै छै? जहरके पाइ दऽ कऽ अहाँ पीब रहल छियै, एकर मतलब की अहाँ बुड़बक छी। एखन तक अहाँ कएटा वोट गिरेलियै यऽ? हम 2014 मे पहिला बेर वोटर बनल रही। अच्छा। एखन तक हम 5 सँ 6 गो वोट गिरेलहुँ हन। चुनाव बहुत रास अहाँ देखलियै, चूँकि 5-6 टा वोट गिरेलियै हँ तऽ 5-6 टा चुनाव देखलियै हँ। चुनाव के जखन समय आबै छै, चूँकि ई एकटा हमर विचार यऽ, चुनाव के जखन समय आबै छै तखन जतेक भी आदमी रहै छथिन से अहिना आबै छथिन, अहिना कहै छथिन, तऽ आओर सब आदमी के कहैमे आओर प्रशांत जी के कहैमे अहाँके की अंतर बुझा रहल यऽ? आओर सब नेता तऽ एक एक बेर बनि गेलखिन हन, सबके चुनि कऽ देख लेलियनि हन। केओ 15 साल रहलखिन, केओ 20 सालसँ विधायक छथिन, लेकिन किछु केलखिन हन नहि। ओ सब तऽ कहलखिन हन, हमसब देखबो केलियै, कतेक किछु किछु काज जमीन पर देखाइतो छै, किछु किछु मीडियामे छैहो जे हुनका सामने सवाल एखनो बनले छनि। आब पहिले बेर एलखिन हन जे अपना बिहारके लेल जिनका खराब लगलनि, ई अपना देशमे कमसँ कम 10-12 गो मुख्यमंत्री जरूर बना के एलथि हन। जतऽसँ ई बना के एलथि ओहिमे हिनका जखन लगलनि हन जे नहि, हम अपना बिहारके लेल एखन तक नहि किछु केलहुँ हन, तऽ हिनका ओतऽ खराब लगलनि हन। हिनका जमीरमे ओ बात लगलनि हन जे हमरा बिहारीके ओतऽ अवहेलना करल जा रहल यऽ, हम जिता रहल छी, उएह बिहारी ओतऽ मारल जा रहल यऽ बेरोजगारीमे। घटना कतौ होइ, ट्रेनमे घटना होइ, चेन्नईमे मरतै बिहारी, घटना हेतै उड़ीसामे मरतै बिहारी, घटना हेतै मुम्बईमे मरतै बिहारी। किया? कियाकि दोसर राज्यके रोज लोक बिहार आबि नहि रहल छै। बिहारी खाली उठि उठि कऽ एतऽसँ बेरोजगार आदमी 10,000 15,000 के चक्करमे एतऽसँ ओतऽ तक बौआइ छथि। जाहि दुआरे जतऽ घटना होइ छै तऽ ईसब मारल जाइ छथि। ताहिसँ पलायनके रोकैके वास्ते एक बेर जरूर हिनका मौका देल जाय। एकटा एकटा आओर सवाल हम लेबऽ चाहब, चूँकि प्रशांत किशोर जी कहै छथिन जे मानि लिअ अगर जनसुराज के सरकार बनै छै तऽ अगिला 1 घंटा के बाद शराबबंदी के हटा देल जेतै। शराबबंदी तऽ खाली कागजमे देखा रहल छै। अहाँ एतहिसँ अपने फोन करियौ, अहाँके शराब आबि जायत। 2 बजे रातिमे चाहै छियै तऽ ओहूमे शराब आबि जायत, नहि चाही तैयो आबि जेतै। तऽ शराबबंदी कागज पर नहि करैके काज छै, जनताके मोनमे शराबबंदी जहिया भऽ जेतै तहिया शराबबंदीके अनाउंस कयल जाय। ई शराबबंदी मानि लिअ कानून जे आयल छै, ई अहाँके बुझने नीक कानून छै? कानून सिलेक्शनके चीज नहि छियै जे नीक छै या खराब छै। कानून मोनसँ मानऽ पड़ै छै। कानून अगर मानैके लायक नहि छै, ओहि सरकार पर पहिले एफ I R किया नहि होइके चाही जे पिनहार पर अगर हमरा क्षेत्रमे शराब बिक रहल छै तऽ विधायक पर केस होइके चाही ने, थानाध्यक्ष पर ने पहिला केस होइके चाही। शराब आया कहाँ से? पब्लिकके पकड़ि कऽ अहाँ की करबै? जे ओकर अधिकारी छथिन, जे जिम्मेवारी लेने छथिन, हुनका पहिले अरेस्ट कयल जाय। कतऽसँ एलै? गरीबके किया बेच रहल छियै अहाँ? गरीबके घसीट रहल छियै। जे एतुका बड़का बड़का नेता छथिन, बहुत दिनसँ बीजेपीके सरकार छनि, 20 सालसँ छनि, हुनके रीजनमे छनि, ओ कहथुन जे हुनका घर पर शराब पियल जाइ छनि कि नहि? घड़ी बेचता है घड़ी। अहाँ सबके चूँकि अहाँ जे छै से शराबबंदी के जहन हमसब बात करैत रहियै तऽ अहाँ ओहि काजसँ कहैत रहियै, शराबबंदी कानून जे एखन लागू छै, नीतीश कुमार जी मानि लिअ कहै छथिन जे शराबबंदी छै, पूरा बिहारमे शराबबंदी छै। तहिया से बंद सर केलक हँ, तहिया से कहियो ने बंद भेल हँ। 200 के 2000 में कहियो ने बंद भेल हँ। सब दिन चोरा छिपा देखची आ गेल हन या मानि लिअ जे पेप्सी बिकिए रहल यऽ। मतलब बंद साफे नहि छै? ना, कहियो नहि बंद भेल। प्रशांत किशोर जी कहै छथिन जे अगर जनसुराज के सरकार आबै छै तऽ अगिला 1 घंटा मे शराबबंदी कानून के हटा कऽ चालू कऽ देल जेतै, तऽ ओ ठीक रहत? ओ ठीक रहत अहाँ सबके लेल? ओरिजिनल जगह दियौ। अच्छा। ओरिजिनल जगह दियौ, जतऽ जकरा उपाय हेतै ततऽसँ लेतै, नहि तऽ नहि लेतै। जाउ। विचार अहाँ अहाँके खैर अपन अपन चूँकि हमर सबके ई जे छै से बातचीते के नाम छै विचार अपन अपन, सब गोटा अपन अपन विचार दऽ रहलखिन। एहिमे जिनका मोनमे जे इच्छा छनि से आइ सब किछु बाजैके जे छै से अथी छै। अहाँ कहैत रहियै एखन जे शराबबंदी जे छै से ओ जे कहलखिन जे शराबबंदीके चालू कऽ देल जेतै, ओ गलत हेतै। शराबबंदी कखनो नीक जे छै ओ नीक छै, शराबबंदी कखनो चालू नहि होइ। पहिल गप, शराब पीलासँ लोकके देखबै किडनी फेल होइ छै। बेशक ओ पीबै छै, बेसी पाइ दऽ कऽ पीबै छै, लेकिन किया पीबै छै? जहरके पाइ दऽ कऽ अहाँ पीब रहल छियै, एकर मतलब की अहाँ बुड़बक छी, अहाँ मरै लए चाहै छियै। जहर अहाँ लऽ कऽ पीबै छियै, अहाँ कहै छियै जे एक 2 सएके 1-2 हजारमे मिल रहल यऽ, अहाँ लै किया छियै? जँ अहाँ जतेक जनता छै, जतेक पीनहार छै, अगर ओ लेनाइ छोड़ि दे, दारू बेचनाइ छोड़ि देतै, अहाँ लै छियै, अहाँके बगलमे आनिके बेचैए, अहाँ पुलिसके नहि कहै छियै। पुलिस कतेक ठाम, पुलिस हर घरमे तऽ नहि रहतै। पुलिसके कहियो के की हेतै? केना होइ छै बॉर्डर क्रॉस, केना होइ छै भैया? अगर बॉर्डर पर पुलिस नहि पास करतै तऽ बिहारमे दारू एतै केना? अगर दारू पूर्णतः बंद केलियै तऽ ई पुलिसके जिम्मेदारी छै ने। अगर पुलिसके बॉर्डरमे तऽ एके गो रस्ता छै, ओ केना ट्रक आनि लै छै? ओतऽ ओ पाइ लै छै तखने ने क्रॉस करै छै, आ तखने ने केओ खरीद कऽ पीबै छै। अगर अहाँ बंद केलियै तऽ पूर्णतः अहाँ बॉर्डर पर अहाँ अपन पुलिसके कहियौ ने जे बंद भाइ घुसैके नहि चाही। आ नहि एहन बुझै छियै जे नहि हमर कएगो मोतिहारीमे मरलै हँ, छपरामे मरलै हँ, मुजफ्फरपुरमे, की तऽ पुलिसके नहि बुझै छै कि दारू आबै छै तैँ ने मरै छै या डुप्लीकेट बनबै छै? एहिसँ बढ़िआँ ओरिजिनल चालू कऽ दियौ, पाइयो कम लगतै, आ जे पिन्हार छै से पीतै, आ जे नहि पिन्हार छै, जे बुध हिनका जहन बुधियार आदमी छै ओ नहि खरीद कऽ पीथिन। हमरा सबके बुड़बक छै, हमसब नहि पीबै छियै दारू, क्यों नहि पीतै दारू? जहाँ तक पिनहार छै, लेकिन डुप्लीकेट जे बिकाइ छै से जाय घुसै छै बिहारमे तहन ने। बिहारमे तऽ एके गो बॉर्डर छै, ओतऽ जे पुलिसे ने पाइ लए कऽ ट्रक घुसा दै छै, आ जे घुसखोर पुलिस छै तकर लोक सपोर्ट करै छै। अगर दारू नहि घुसतै तऽ हम केना खरीद कऽ पीबै? आ ओरिजिनल बिकतै तऽ हम मानि लिअ पाइयो कम लगतै। जे पिन्हार छथिन, हम तऽ नहि पीबै छी, धियापुता छी, पाइयो कम लगतै आ प्लस ओरिजिनल सामान पीतै। चलू, ई विचार अपन अपन। ई कार्यक्रम के तहत हमसब जे छै से एखन दरभंगा जिला के बेनीपुर विधानसभा अंतर्गत बहेरा हाई स्कूल के मैदान में चलू है।